फूल भऽ गेलै से कुछ कहऽ के नहि। केना के लोक सब खेतै? जे सेब छलै 150 रुपए किलो से भऽ गेलै 250 रुपए किलो। काका कुहरै छथि, हिनका की भेलै? काका भगवान, अरे की भेलन? के हम छियनि चौरापट्टी वाली। ठीक कनिया छथिन? की ठीक रहब कनिया, मरै छियै। किया, बेटा पुतोह सब दवाई बीरो नहि करबै छन से? के ककरा देखै छै कनिया? ऐ, कोन बेटा पुतोह? बुझथिन, अरे हिनकर बेटा छन, पुतोह छन, उ सब दवाई बीरो नहि करवा देतन? नहि कनिया, कोई नहि देखै है, कोई नहि देखत। ऐ, मरि रहल छी, तते शरीरमे कमजोरी बुझाइए। बुझऽ तऽ बुढ़वा बेमार छै, कोई नहि छै एकरा लग में। जब बेमार रहे लोग तऽ हर हर हमेशा एको ने एको रहबाक चाही बेमार आदमी के पास। हलौथ, खा लौथ ग। कथी छै? एगो केला छै आ संतरा छै, खा लौथ। हिनका तऽ फल फूल हमेशा खेबाक चाही, हॉर्लिक्स पीबाक चाही, बूढ़ शरीर भेलन। आँय, आब काय दिन के मेहमान छथिन, खाइत पियत लोग जाइ छै ने दुनिया से। अच्छा खा लियथिन ग, जाइ छी घरे, बहुते काम छै हमरा। अच्छा ठीक छै। अरे बाप रे बाप, आह, कते चिकन केरा आ समतोला छै। हँ, जाइ छियै, एहिमे सँ जे छै ने कने बेटोके दऽ देबै, पुतोहुओके दऽ देबै। हमरा तऽ लोग दया कऽ कऽ दैयो दैए, आ ओकरा सबके के देतै? के देतै ओकरा सबके? कहलियै ये मुर्गा ली आबि 1 किलो उठा कऽ, तऽ नहि मुर्गा नहि अतै। काल्हि तऽ मछली खयबे केलियै, काल्हि ने मछली खेलियै, मुर्गा नहीं ने खेलियै। आब सब जाके तरकारी बनाबे पर तरकारी जरा खाइके नहि मन कर, रुच नहि हमरा चढ़ै। अहाँके एनाहिते चाही, मुर्गा माछ चाही। एतऽ बुढ़बा मरि रहल छै, ताहि पर नहि आब ध्यान करियौ। बुढ़बा के दवाई करा देबै से बुढ़बा जी जेतै, आइ नहि काल्हि तऽ बुढ़बा मरबे करतै। जाइ छी रुपैआ खर्चा करे ला, आ मांस मछली खाम तऽ देह में हुब्बा होत, ताकत होत, काम धंधा करब। ए कनिया बौआ। हँ बाबू, बैस बैस। कहलियन मन नहि लागै छनि बथानी पर, जता दौड़ कऽ चलि आबै छथिन। आँय, कहलियै ने ओतहि बैठल रहै ला, बनतै नाश्ता उस्ता तऽ जाकऽ दियौ, फटाक से चलि आबै छथिन। हियाँ अपन मन भोग बनै छै। जाइ छियै बथान पर, कथी लए एते बजने छ? कहलियै हे हे, ई ल केरा ल, आ ई समतोला छै। आ ई केला समतोला के देलखिन? केकरो चोरा लेलखिन हँ की? अरे कोइ देलकै? हमरा तऽ बहुते दाता छै दिअ वला ने। एहिमे सँ आधा तो खैया, आधा बौआके दिहक, अहूमे सँ आधा तो खैया, आधा करा दिहक। हाँ हाँ, दे देबै बौआ के, जाथिन। हाँ जाथिन, ओतऽ जाइ पर छी। बैठल रहथिन दूरा दरवाजा पर से कोइ कुछो लेके चलि जेतै, हियाँ दगना में चलि आबै छथिन से। अच्छा जाइ छी हम देखियौ दरवाजा। कते छै माया। आ सुनल बौआ, कहलियै कनिया खाइ लए भऽ जेतै तऽ दलाने पर। हो बाबू, कहू। कहलियै हाँ। कहलियनि से दूरा पर देबै, हिनका लेखा नहि है हमर मन जे अपने भरि पेट बैठ कऽ खा लेबै। दिया बन जाथिन ना ओतऽ पर। अच्छा, आँय, ठीक। हियाँ पर कथी मुँह तकै छथिन? आँय? कथी लै एते बचने छल? देखियौ कते माया छै। अरे लिउ ना, खाउ ना, माया कथी रहतै? अपने बाबू नहि खेलकै, अपना सबके दै ले आएले हन। आँय, अहाँ चिल्ला के बाजैत रहियै हरदम। बेसी नहि बजू ने तऽ अहाँके एके पटका में रख जा कौनी करी तखन तखन। से गिरबो नहि करे। वैसे हमरा गुस्सा उठल छै, बुझलियै? मांस नहि जहाँ ला देलियै मुर्गा के से तरकारी भात हमरा मन नहि करे। हमरा डेली नहि हैत अहाँके फरमाइश कयल, अहाँके जे चाहै छी से। खाउ ने मर्दबा, खाउ ने। खाउ ने, अहाँ खाउ ने, मोटा जायब ने। बुढ़बा कतौ से अनलकै से नहि जाय। बुढ़बा के हैं? पास में पैसा करू होते, खरीद के लायल होते, कतऽ से लायल होते? हमर बाबू कते अहाँके मानैया है, अहाँ मानबो करै छियै एको बेर? सेबो करला जाइ छियै? कथी करियै अहाँके बाबू के लऽ कऽ चूल्ही में घुसा के खाना बना दिया? आँ, कथी करियै? कथी लए नहि मान छै, अहाँ बना के खिबै छियै? जारनि सब फेकल छै, ए, तऽ कहैत रहै छै जारनि नहि छै, जारनि नहि छै। तोड़ि लै छियै, जाकऽ दऽ अबै छियै कनिआँके। राइतो नहि खेलहुँ, बड़ जोर भूख लागल अछि। बुझथुन कक्का, हिनका तऽ मन खराब छै ने, तैयो काम करै छथिन। हँ, किछु करै छियै कनिआँ। जारनि एहिठाम फेकल छलै तऽ कहलियै हँ दऽ अबै छियै कनिआँके, भानस बनेतै। अपन देह हिनकर फक फक करै छनि, देहमे शक्ति नहि छनि, ताहि ला चिंता नहि छनि, आ जारनि दऽ छनि कनिया के ताकि भानस करतै। नहि किया हिनकर पुतहु नहि छनि जारनि काठी लाबै वाली से? हँ से तऽ आँय? छै, लेकिन बैसल छलियै, नहि मोन लगै। कहलियनि। हँ कनिआ। ई लौथ, ई 600 रुपैआ ई राखि लौथ। ई पाइ हमरा दै छ कनिआ, हम कतऽसँ वापस करबह? हमरा कोनो कमाइ धमाइ होइए। काका हमरा नहि वापस करथिन, हिनका ओहिना दै छियै। जे भी हिनकर दवाइ बीरो छै ने ओ लऽ लियथिन। आओर अगर पाइ ताइ बचतै तऽ कखनो किछु खाइके मन करतनि, अरे एगो बिस्कुटे कीन कऽ पानिमे डुबा कऽ खा लियथिन। आइ भूखले जे रहैत रहै छथि। हँ। लौथ 600 रुपैआ छनि, अपन दवाइ लऽ लियथिन। हँ। कते तोरा हमरा पर दया छ, कते दया छ। की करियन? ओहि दिन फल देला हमरा, आइ रुपैआ दै लए गेला। भगवान अहिना तोरा जिंदगी हरा भरा राख। कहै छियै ने, हमरा सबके सास ससुर जे रहितै ने तऽ कतऽ धरतियै आओर कतऽ उसारतियै। आओर हिनकर बेटा पुतोहु केहन छनि, एगो बुढ़बाके देखलक ओकरा सबके पार नहि लगै छै। आँय, हिनका देख कऽ हमरा बड़ा दया आबि गेल। मन तऽ करैत रहए कि अपने घरे हिनका लऽ कऽ जइयनि, कते खयबे करथिन ये। आँय, जते ई खैथिन तते तऽ एनी ओनीमे फेका जाइ है। आँय, हमरे दूरी पर बैठल रहियथिन आ ओतहि खैथिन। लेकिन लऽ जेबै तहुला हिनकर बेटा पुतोहु झगड़ा करतै, तऽ कहलियै कुछ पाइ रुपैआ दऽ अबै छियै, चलै छियै। ठीक छै कनिया, जा। हे भगवान, देखक कते माया छै एहिमे सँ। की करबै पाइ एते राखि कऽ हम की कर? कनिया के मुर्गा आन के नहीं दिए, तई दुआरे हमको खाना नहीं दिया है, हैं? इतना अथी हो गए हैं से नहीं कही। कहलियौ बौआ रे, एहिठाम बैसल छै, खेला पीला? की खाना खायब, मुर्गा आनि के नहीं दिलिए हन से हमरो खाइला नहीं देलक हन। हैं, ओकरा चाही डेली मछली मुर्गा सब चाही डेली। हैं, ताहि दुआरे हमरा नहीं देलक खाना। काल्हि तऽ माछ खेने छलै ने रे बौआ? वृद्धा पेंशन वाला पाइ जे भेटलै से जे देने छलियौ तऽ माछ अनने छलही ने? हँ, तऽ माछ तऽ आनि देने छलियै, आइ काल्हि के मुर्गा आनि के हमरा दै लए, ताहि लए तमसायल? हँ, गुस्सा में छै। ले ई पाइ ले, ई पाइ ले बौआ। हँ बाबू, ई पाइ कतऽ से अनल हँ? अरे कतहुसँ आनलियै, ले ने 600 पाइ। छै बाबू। हँ, राखि ले। कहलियौ कि हँ। एहिमे जे जे कनिया कहै छौ मुर्गा आनि दियही, आओर पूछि लिहे कोनो चीजके जरूरी हेतै तऽ से आनि कऽ दही ओकरा। ठीक छै बाबू, मुर्गा आनि लै छियै, तब हमर कनिया खुश हेतै। हँ, जो ताहिमे बेटा पुतोहु खुश रहए सएह काज ने करब। बेटा पुतोहुके खुशी देखै छियै तऽ हमरो मोन खुश भऽ जाइए। एकरे सबके खुशीमे हमरो खुशी अछि। बार बार बॉल फ्यूज भऽ जाइ छल, आँय, ताहि दुआरे दूगो बॉल लऽ जाइ छी खरीद के लगा देबै। की करियै? आँय, के झुनालाल? हँ हँ। कहाँ जा रहल छै रे? ए, मुर्गा आनै लए जाइ छियै। मुर्गा आने? हँ, हमर कनिया कहलकै आइ मुर्गे आइ बना। अरे झुनालाल। हँ। 2-3 दिन पर देखै छियौ तोरा घर में मुर्गा आ मीट मांस बनै छौ, की बात छै रे? कतऽ लॉटरी लगलो की? बाबू दिया है 600 रुपया, मुर्गा ले लेंगे, एगो खम्हा ले लेंगे। ओ ई बाप देलकौ तोरा रुपैआ 600? हाँ हाँ हाँ। अरे वाह, ए आइ रौ, बाप तऽ कमाय वाला नहि छौ जे बाप तोरा सबके रुपैआ दै छौ। एक आदमी हाँ। संतरा दिया था हाँ। आ केला दिया था, तो हमरा दे या बाबू, इतना दया करता है हमरा पर। ओ संतरा केरा जे तोरा बाबू के कोई गोरा देलकौ तऽ उ तोरा जाके दऽ एलौ? हाँ हाँ, आ नहीं तो कोई देने हेतै पाइ बाबूजी के तऽ हमरा दऽ देलकै हन, की करबै? अरे वाह, कमाइ के कोन काम छै ओहिमे? बाप के झाड़ू लऽ के तोहर कनिया मारै छौ, आँय, खाय तक लए नहि दै छौ, आ बाप के देखी माया, आँय, बाप के कोई दे हो कुछो तऽ जाके तोरा दऽ आबै छौ, नहि रौ? केना ने माया रहते हैं, बेटा तऽ छियै ने, कि नहि छियै से कहू? सही बात, बाप के जी गाय सन के आ पूत के जी कसाई सन के। ए, हम कसाई नहि छियै, हमर कन्या जे छै से, मगर हम नहि छियै कसाई तसाई। नहि रे। ठीक छै, जाइ छियौ मुर्गा लए। रो भाई, एक बात समझ में नहीं आबैया, के एहन दाता छै जे बुढ़वा के पाइ कौड़ी आ चीज बोस सब दैत रहै छै? दोसर केकरा दया माया अयतै जब अपन बेटे पुतहु अपन नहि होइ छै, ओकरे सबके दया नहि लगै छै, दोसर केकरा अयतै? ओ तऽ धनि हम जे केकरो देखलहुँ दुखमे तऽ हमरा रहल नहि गेल तऽ कनि मदद करि देलहुँ, लेकिन आइ काल्हिके दुनियामे कोइ केकरो देखऽ चाहै छै? कोइ केकरो नहि। कहाँ छी? ओहो, अभी तक तरकारिए के छील छाल करि रहल छी। अरे हमरा छोड़ू, अहाँ चलि एलियै काज पर से किया? ये की बात आबू, जे कंपनी में काज करै छलियै ओहि कंपनी में एगो नया मशीन बैठे वाला छै। मशीन? हाँ। कोन मशीन यौ? ये उ तेहन मशीन छै जतऽ 25-50 लेबर काज करै छलै उ अकेले उएह मशीन आब करतै। मशीन? हाँ। फिर लेबर सबके की होतै? लेबर सब आब ओहि फैक्ट्री में से निकलतै आब। गे दैया, गे दैया, आइ यौ, एना जे जगह जगह मशीन बैसल लगतै तऽ बुझी तऽ भुखमरी चलि एतै यौ। जेहो काज करै छल तकरो काज छूटि जेतै यौ। लेबर सब मारल जेतै। वएह तऽ बात छै। लेबर सब मारल जेतै। केना के घर परिवार केकर चलतै? गे दैया, गे दैया, ई दुनिया में कोन कोन मशीन चलि गेलै से नहि जान, कोन कोन मशीन चलि गेलै। सब काम कहै आब मशीने करतै। धान रोपतै मशीने, धान कटतै मशीने, धान कुटतै मशीने, सब काम जब मशीने करतै इंसान कथी करतै? इंसान अब घर पर बैस के घास छिलैत रहू बस भऽ अच्छा गेलै। और घास छिलला से दर दुनिया चलतै? पेटबा लोटबा कतऽ से भरतै घासे छिलला से? की कहै छी, आब तेहन तेहन मशीन सब नहि चलि एलै, की कहै छी, ताहि दुआरे काज पर से चलि एलहुँ आ कहलहुँ की बॉल सब लऽ लेलहुँ 2-3 टा गारंटी वाला। अच्छा। ओ बार बार जे उ बड़ा 50-25 वाला जे आनै छलियै उ बार बार फ्यूज भऽ जाइ छै। बड़ा फ्यूज होइ है बोल। तऽ कहलियै 100 रुपैआ देलकै, L E D ball है। गारंटी वाला छै, लऽ लेलियै अपन। इएह लगा दे, बढ़िया रहतै, उज्जर उज्जर रोशनी रहतै नहि? आइए। आँय? अरे भाई, एहि के तरकारी बनेबै यै? हाँ, एकर तरकारी और भात बना लेबै। नहीं रे भाई, कहै नहि छै भाई, जे रुपैआ जते कमाबे ओते भाई किदन कहाँ खाय। आँय? भाई, जकरा घर में देखै छियै पाइ कौड़ी नहि कमाइया तकरा घर में रंग बिरंग के चीज सब बनैया, रोज के रोज मीठे मांस मछली खाइया। आँय? अरे के आ हम कमाइ छियै एते रुपैआ तऽ हैया राम रहरिया के तरकारी खाय। केकर बात करै छी अहाँ? के खाय मीट मछली? केकर बात करबै, उएह झुना लालवा के बात कहि रहल छी। झुना लालवा अखन भेटल छै, कहलियै कहाँ जाइ छै झुना लाल रौ? तऽ जाइ छियै मुर्गा आनै लए, आ जे कि ओ कहियो देहारियो खटै लए नहि जाइ। मुर्गा आनै लए? मरबै। हँ ये। सही में? मुर्गा आनै लए जाइ छलै आ काल्हि कोना भेटल छल तऽ पुछलियै कतऽ जाइ छी रौ? तऽ जाइ छियै माछ आनै लए। काल्हि कोना माछ कहाँ दिना बनेलकै। बापके वृद्धा पेंशन रुपैआ मिललै, बाप देलकै वृद्धा पेंशन रुपैआ उठाके आ माछ आनिके खेलका दुनू प्राणी। गेताय गेताय, ये बुढ़बा वृद्धा पेंशन वाला पाइ अपन बेटा के देलकै और माछ आनि कऽ खेलकै आ कहै हम मरै छी मरै छी, वही पैसा के दबाइ लेतै तऽ नहि होइतै? आ बुझियौ के एहन दाता छै जे बुढ़बा के 600 रुपैआ कहाँ दिना आइ दऽ गेलै। आ उ संतरा आ केरा सब से दऽ गेलै आ सबटा चीज लऽ के जाके अपन बेटा पुतोह के दऽ देलकै। हाँ, उएह 600 रुपैआ में नहि गेलै मुर्गा आनै लए, हमरा देखेलक उ छोड़ा झुना लालबा। गे my, गे my, केहन है बुढ़बा बुढ़ौरा। हम देलियै 600 रुपया के लौथ, हाँ, कुछ दवाई होते हिनका से दवाई तवाई लाबि ले तऽ अपना पास में पैसा रखथिन, खैथिन पीथिन आ से जाकऽ बेटा के दऽ अयलै। आँय, अगर ई बात जे मर्दवा के कहबै तऽ हमरे 10 गो बात कहत, हमरे 10 गो बात कहत। नहि कहबै। आ कहलहुँ की की? सोचै लगलू ये? आब कुछो नहि। खाना कखन बनतै या कखन अरे, तरकारी सब? ई बनि गेलै। अहाँ एक काम करू, अहाँ कनि चूल्हा पर जारि दिअ और हम ना एक बाल्टी पानी लेने अबै छी, के तुरंते अबै छी हम। जो बस तुरंत अयला। बेकारे चलि एलहुँ काज पर से, बेकारे चलि एलहुँ। आँय, बुझऽ कंगना में एलहुँ, कहलहुँ कि खाना पीना बनेने हेतै कनिया, खायब अपन आराम करब। आ से देखऽ कहबै अखन तऽ खानो नहि बनेलकै, आब आँच हमरा कहलकै पजारि के राखै लए। खाली खाय के, खाली खाय, खाय के रे साथ। खाय, खाय के ने रे यार। नहीं ना बुझाइ छै दलिद्दर धऽ लेने जा, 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 जा। से बुढ़बा के किया मार रहे हैं? नहीं तो अहाँ के मारू, अहाँ के मारू। एते मानदान करता है तब मानदान खा के करै छै। बाजार खसा जो ना उनी मुर्गा साथी जरतै चूल्ही पर चढ़लै, जो ना ओकरा भुजिया खूब नीक से, आँय? करिया, कथी? जखन अंगना में अबै छियै तऽ हमरा गारि दै छै, मारै छै। हम तोहर सबके की बिगाड़ने की छियै? बिगाड़ले छै? 24 घंटा कनिया नाश्ता दिया, कनिया खाना दिया, कनिया पानि दिया, कहतै नो करै ने, आँय? नो करै। दू चारि ठुनका आर दियौ बुढ़बा के। आर दियौ। के? हिनका सन के बुढ़बा के एहने होय के चाही। गे दैया, गे दैया, धुर जाउत, धुर जाउत। कतबो बेटा पुतहु झाड़ू से झटियाबै है, बाढ़नि से मारै है, तैयो ई बेटे पुतहु ला मरै छथिन। नहि, धुर जाथुन, केहन भऽ गेलखिन। बढ़िया होय है जे जेहन कर्म करे ओकरा ओहने भरऽ पड़े है। आँय, ओहने भरऽ पड़े। गे my गे, हमरा दया लागल तऽ कहलियै लौथ संतरा, लौथ केला खा लौथ, लेकिन नहि, अपना जी मुँह दागि कऽ आ बेटा पुतहु के जाकऽ खुएलकै, बेटा पुतहु के जाकऽ। है तऽ हम मांगे गेल छलियै, ऐ बुढ़बा बाजार खसो तोरा से मांगे गेल छलियै हमरा सेब आ केला संतरा खिया। आइ कहलियै अपने से ले कऽ हमरा दे देलकै। हम नहि छी मांगे ला, एगो संतरा से एगो केला से हमर दुनिया चला पेट भरि जाइ से। तऽ भने तऽ होइ है, भने ठेठाबै छी बुढ़बा के, भने पीटै छी। बड दया छनि ना बेटा पुतहु पर, कते मानदान करै छै, झाड़ुए से इएह स्वागत करै छै। बाढ़नी से झाँटै छियै। हम अपना ससुर के मारबै चाहे पिटबै चाहे कुछो करबै से अहाँके कोन लेना देना? किया आबै छै हमरा अंगना में लबर लबर बोले हम ले? किया आबियै? हम लबर लबर किया बोले ला। आयब? आँय, एहन बुढ़ा बुढ़ौरा के 600 रुपया देलियै कि लौथ न, तबियत हिनकर खराब छै, जाकऽ दबाइ लऽ लियथिन ग। आँय, पैसा रुपया बचतन, कुछ कुछ खैथिन ग। आ सेहो 600 रुपया आनि कऽ अपन बेटा के देलकै, बेटा मुर्गा लाबि कऽ देलकै बहू के, आ दुनू प्राणी भुजि भुजि कऽ खेतै। आ हिनका भरे मारै छनि, भरे मारै छनि। है तऽ मुर्गा खायब नहि, हमर साला के देलक तऽ खायब किया ने? कोनो दोसर के कमाइ खाइ छै, जब कोइ बोलतै तऽ ककरो बात सहबै? तऽ से कमा के लऽ कऽ देलऽ हन कि ओहो पाइ बुढ़बे देलऽ हन? अरे बुढ़बा के उपाय हम छलियै देने। अहाँ देने रहियै आ चाहे कोइ देने रखो, ओइसे हमरा कोइ लेने देने। हम मांगे गेलै बुढ़ा बुढ़ौरा के जे हमरा मुर्गा खाइ के देथिन पैसा। आँय, कनिया। बुढ़ा बुढ़ौरा कतऽ से ला के पैसा? हमरा कोइ लेने देने रहै। हाँ, कोइ लेने संतान देने। छै, केना छोड़ि दियै संतान के? सही बात। पुत कपूत भले भऽ जाय कलिया, माय बाप के लेल पुते रहै छै। अच्छा, तऽ हिनका जे करऽ के छै ओ करौथ, लेकिन लाबो 600 रुपया, लाबो, लाबो हमर पाइ। नहीं हमरा दया माया देखबै के। हाँ, आइ काल्हि के दुनिया में केकरो पर दया नहीं करे के चाही। ओ पाइ हम ओकरा दऽ देबै जकरा हाथ पैर नहीं रहै छै, ओकरा दऽ देबै, लेकिन हिनका सन के लोक के नहीं देबै के। माय के सोचली गौआरी हा, दुख में है बेचारा, मदद करबाक चाही, लेकिन ई तऽ बाप रे बा, बेटे पुतौ, हाय रे बेटा पुतौ, हाय रे बेटा पुतौ। लाबत हमर पैसा, लाबत। कतऽसँ हम पाइ देबै? हम तऽ ओकरा एहि दुआरे देलियै, कहलियै जे भूखे रहतै, कहियो ई सब खेने नहि हेतै तैं दऽ देलियै। अच्छा, अपना जे मरल जाइ छथि, अपन जान जिंदगी ला नहि झाँकै छथि, आ बेटा पुतहु ला कते दया, कते ध्यान बेटा पुतहु पर। अरे ओ सब तऽ अखन जर जवान छै, अपना कमेतै खेतै यऽ, लेकिन हिनकर शरीर गिर गेलन आब। आँ, हिनका बुते कुछो होतन? कतौ से 2 रुपया कमा सकै छथिन? नहि। आँय, तऽ जहाँ वृद्धा पेंशन मिले, जहाँ कोई मदद करे है, वहाँ से इनकर जीवन कटतै, लेकिन नहीं, ओहो जाके उठा के बेटा पुतोह के दऽ अबै, बेटा पुतोह के दऽ अबै। ओ राखब। अपन कर्तव्य करै छै कलिया, हम अपन कर्तव्य नहीं चाहिए हमरा पाइ रुपैया। ई तऽ पहिले से मरल छथिन, हिनका से की हम मंगिएगा पाइ रुपैया? नहीं चाहिए हमरा। बाप रे बाप, केहन केहन होइ छै लोक, बुझऽ तऽ। देखली सब्सक्राइबर बाबू, केहन बुढ़बा छै, कतबो झटियबै है बेटा पुतोह तो यो हाल रन बेटा पुतोह हमर, बेटा पुतोह हमर। एहनो एहनो लोक आइ काल्हिके दुनियामे होइ छै कोइ कोइ। हँ, कि कतबो भले किया नहि दशा करे, लेकिन हमर बेटा पुतोह, हमर बेटा पुतोह चाहैत रहै कि की करे जा काटि कऽ दऽ दू बेटा पुतोहके, की करू नहि करू, कहाँ धरू कहाँ उसारू। आँय, लेकिन जेहने सास ससुर करे ओहने तऽ बेटो पुतोहके करैके चाही। से सब नहि करे है बेटा पुतोह सब, खाली दुख दै है, दुख दै है, दुख दै है। एहन नहि करैके चाही। अरे अपना जिंदगी के बारे में सोचू, अपन जीवन के बारे में सोचू कि जे दिन हमर बचल यऽ ओ केना के कटत, कतऽसँ खाय पियब, तऽ से